हाँ बाबू कैसे हो ठीक है और बताइए अरे वाह अरे कौन इशारा देत अहाँके यै आय कतऽ जा रहलियै बनि ठनि कऽ देखाई नहीं दे हो बाजार जा रहल छै से बाप रे पूरा झकास लागि रहली हन तो हाथ छोड़ के बात कर ना कथी भेलो आय कथी भेलो बोल ना हट ना कथी भेलै कहाँ जा रहल छै रे बाजार जाइ छै तऽ हट ना तू गई की कहै छी रे बोल ये ना तेरा जल्दी धियान किधर है तेरा हीरो इधर है हमर हीरो तेरा तू छी। धियान किधर है वो तेरा हीरो इधर है कहै नहि है कहाँ तू जा रहल हन गई हमरा छोड़ कऽ रे तऽ हम तोरा चिन्हबो नहि कर छी तू के छी रे ये ढोरहाईपुर हमर घर भेलै नाम छै हमर ढोरबा तऽ ढोरबा नाम रहो चाहे कुछो नाम रहो से हमरा कोन मतलब ये हम अपन जाइ छी जाय दे सुन ना की अखनी केकरा से बतियाइ छली तू केकरो से नहि बतियाइ छलियै हम अपन बॉयफ्रेंड से बतियाइ छलियै की हम अपन बॉयफ्रेंड से बतियाइ छलियै ककरा से बतियेबै बॉयफ्रेंड से बतियाइ छली तब की आ हमरा बॉयफ्रेंड बना लेबा तऽ की भऽ ए जेतै कहने मुँह देखन जाके अपन पहिले बॉयफ्रेंड बना लियो तोरा ये हमरा मुँह में की भेलन गे रे पगलवा सनक तऽ मुँहे कान लागै छौ तोरा बॉयफ्रेंड रे हमरा जाय दे ना तू एना किया करै छी ये हम केना जा देबो गे तोरा सबके तऽ इंतजार में ही गाछी वृक्षी में हम भटकैत रहै छी आँय? पागल तागल छै की ठीक मौका पर तू भेट गेला तऽ हाथ छोड़ ना हमर पागल नहीं तो हट जाय दे हमरा ए लाल दुपट्टा वाली अरे अपना नाम तो बता दे ई कोन आँय? तरीका छोड़े पागल नाम बता ना की देखे वाला करबी त हम बाजार में जेबै वापस हम घूम के चल जेबै से कहै छियो हाय कहाँ तू जाइ छ गे हम घरे चल जेबै अपन वापस हम जाय नहीं देबो तोरा तऽ हाथ छोड़ ना हमर हाथ छोड़ के बात कर ना एक बेर ढोरबा के चंगुल में जे फंस जाइ छै ओकरा जेनाइ मुश्किल कऽ दै छै पता हौ तोरा ई एनाहिते मुश्किल कऽ दै छी तू कहै नहि छै ना हम तोरा चिन्है छौ ना किछो आ तू हमर पीछा कऽ रहल छै नंबर दे ना तऽ अपन नंबर कैला दियो रे राति के बतियेबो तोरा से किया हमरा बॉयफ्रेंड नहीं है रात के बतिया लेल जे तोरा से हम किया बात करबो प्लीज ए हमको एक्सेप्ट कर लो ना भाग यहाँ से तोरा एक्सेप्ट कर लियो I love you I hate you गे तोरा की बुझा रहलौ हँ कथी हमरा बुझा रहले रे कहै छियै हमरा बात के टालि रहले हँ टाल बोले तऽ की करबो हम तोरा नहीं चिन्है छियो ना आ कोनो हमरा पास नहीं छै बॉयफ्रेंड हमरा पास तऽ पहिले से छै तऽ हम तोरा से किया बात करियो हमरा से कर तऽ हमरा सनक दिलदार जे आशिक तोरा नहीं भेट सकै हो तोरा से सुंदर हमर बॉयफ्रेंड है बुझली कि नहीं बुझली बहुत बड़का दिलदार छै बुझली कि नहीं की कहला तोरा से सुंदर छै बहुत बड़का दिलदार छै ओ आ देख हम ई गाँव में हम नया नया एबे करो हमरा परेशान एना नहीं कर हम्म? बाप रे की भेलो कथी देखै छी आइ के हाथ पर आशिक के नाम लिखल हाँ तऽ लिखेबै नहि आशिक के नाम हट ना जाय दे ना तऽ रास्ता पर खड़ा छै कहलियौ ना नंबर द के जो ई आँय? कोई नहीं हट हट अपन नंबर हम किया तोरा दियौ गे की नाम हो बता ना जल्दी हमर नाम लाजो छै लाजो हाँ। बाप रे बाप सुन के मन में हमरा किछ किछ हुअ लागल ई गे किछ किछ होय लागलो हन गे लाजो गे की रे नंबर दे ना रे नंबर कै लेल दियो यार कै लेल तोरा नंबर दियो हम प्यार करे खातिर तोरा से हाँ। बात करबो रात का रे प्यार करे खातिर आ बात करे खातिर हमरा पास हमर बॉयफ्रेंड छै हम तोरा से किया बात करियो बुझियो बुझियो करे छै से एना तू किया जिद केने छै यार तऽ कथी करियो हम नहीं चिन्है छियौ ने तोरा कते बेर कहियो हम ककरो गाँव में नहीं चिन्है जे छियै हम नया नया आयले ढोरहाईपुर के छियै। ढोरबा भेलियै अपन बाबू के बेटा तऽ आँय? हम की करियो हर इलाका में हमरा लोग जनैया आ तू हमरा नहीं चिन्ह रहले हन रे तऽ हम तऽ कहिए रहल छियौ हम 3-4 दिन पहिले बाहर से एबे केलियै हम तोरा नहीं चिन्है छियौ तें ना कहै छी कि फ्रेंड बना ले हमरा नहीं दोस्त। बनाबे के हमरा पास छै फ्रेंड है, की जिद किया करै छ सबके तू जे देख रे डांटै छी हमरा किया तू डांटै छी टुनकी वाला हम तोरा कहि रहल छियौ ने जाय ना तू अपन भाग ना हम जाय दे ना नहीं तू एना नहीं सुनबे हट में जाय दे। पागल प्रेमी आवारा पागल प्रेमी आवारा देख तोरा खातिर हम जे है कथी की नहि कऽ सकै छियौ कथी कऽ सकै तू छी जे कहबही से हम पूरा कऽ देबौ मांग तऽ तू अभी चल जो यहाँ से ई तो कऽ सकै छी ने हमरा खातिर जो यहाँ से नहीं गे। किया रे ई बात तू नहीं कह किया तू ई कह जे हमरा भीरिया हमरा से बटिया बुझला कि नहीं लेकिन जाय ला नहीं कह देख तू अपन नाम की बतेने छली कथी नाम छलो तोहर ढोरबा देख ढोरबा तू हट जो हमरा जाय दे हमरा लेट भऽ रहल ये कथी के लेट यार हमर एतऽ से कनी बगल में गांव जे छौ ना हम भूल गेल छी हमरा याद नहीं है ओहि चौक में हमर मामी के घर छै हम ओते जा रहल छी हम तोरा जाय नहीं देबो किया रे रे पागल। नहीं गए, हम नहीं जा देबो गे। अरे छोड़ ना हमरा तू। लाजो। ए, टुनकी वाला हट ना। उम्म, उम्म, उम्म। अरे सर तू हम मारो तोरा कह रहल छो हटे ले। मैंने प्यार तुम्ही से किया है टुडुडुडु, मैंने दिल भी तुम्ही को दिया है टुडुडुडु, ओ तब चाहे जो हो जाए मैं दुनिया से अब न डरूं, तुम्ही से मैं हाँ। प्यार करूं। कर हम इहे चाहे छी कि हमरा जाय दे, बुझलिही तू? नहीं जाय देबी त हम एतऽ पर जे तो लोग सब तक हम बजा लेबो। आसानी से नहीं जाय देबो तोरा हम। ता एक माय बेर के- घरवा जकर हाथ पकड़ ले है हाँ वो आसानी से नहीं छोड़ रे सकता। तू क्यों ना छोड़ ना रे, रे छोड़ ना हमर हाथ। ना ई त हम देबो घीच के एक थोपी। छोड़ लेकिन हमरा- छोड़ तब की छोड़। हमरा तू थोपी मारबे? हाँ रे। आय? हाँ रे छोड़ ना। ए ई तोरा पता नहीं क्या से बात कर रहल है से। ई हाथ चल छोड़ हाथ। रे हाथ छोड़ ना हमर। उम्म, उम्म। देखली की छोड़ कहली? नहीं। तू की धोरवा कहली? के मार बैठल ही? तब की तू कथी छी? कथी छी? स्मार्ट ए, खान छोरी। छी। ए कहे ने तखन से नहीं किछ कहे छो त पैज नहीं जाय छै। सम्हाल हमरा के की? बात कर। त हट यहाँ से। बुझला कि नहीं बुझला? फेर कह रहल छो हटे त अब जुत्ती खोल के मारबो, हटे त से। माय गे। तू ना मारबी ही? हाँ रे। आय? हाँ मारबो। तू ना मारबी ही? हाँ मारबो, की आय? करबी? तू ना मारबी? तू मारबी ही? हाँ रे। रे छोड़ ना रे। छोड़बी ही? ए घरबा के तू चिन्हे रे रहल। छोड़ ना रे, हाँ छोड़। पागल कहीं के नहीं तन। रुक जो तू। तू एना रे सुने वाला अच्छा रुक तू। फोन एकरा करके अभी फोन देखी कर। ककरा तोर बाबू के बजबै छौ फोन करके। हमरा बाबू के? हाँ हेलो। ये तू बताय छे हमरा बाबू के नंबर कहाँ से एलो? साहब हाँ कौन बोल रही है? हम लाजो बोल रहे हैं। क्या काम है? जल्दी इधर आइए तो ढोराईपुर जो रास्ता है पुखरी के पास उधर आइए जल्दी। ओ यानी हमरा तू डरा अरे रहल है। लड़का हाँ? को परेशान कर रहा है, जाने नहीं दे रहा है। इंस्पेक्टर साहेब। हाँ वहीं पर रुको, मैं तुरंत आ रहा हूँ। जल्दी आइए। ये ककरो बजा ले लेकिन ढोरा के से डरे वाला नहीं छौ। ता नहीं डरे वाला छी, देखिए अभी आवे तो सब दादागिरी निकाल देतो दबनगिरी तो। ए हवा दूसरा आदमी के दी है। हाँ जानी कि नहीं? तोरा कह ले। हम्म अभी तू देखी ना खाली आवे दी ना। हम हवा पानी में आवे आदमी नहीं छियो। नहीं हैं तू हमरा परेशान केने छी ना, तोरा बते तो खाली आवे दी ना। कथी के परेशानी? ई जखन एतो तब पता चलतो। ये हम तो प्यार से अहाँ तोरा से जे दिल ने मांग रहल छियो। आय हम कहले तोरा दिल दियो तो समझ में नहीं आब अरे रहा आपने था। फोन की थी? हाँ सर। यही लड़का है? हाँ यही लड़का है। चुप। सर जी, सर जी। काहे तुम इसको परेशान किया रे? हाँ काहे तुम इसको परेशान किया? मैं परेशानी कहाँ कर रहा हूँ सर? क्या परेशानी? परेशानी नहीं कर रहा। बढ़िया भेलो। हाँ? बढ़िया भेलो। अब चोट्टा, तो तब बुझी? पता चलतो। तुम लोगों के वजह से आज हमारा गांव समाज गंदा हो रखा है। बहू बेटी घर से बाहर निकलती डरती है कि कुछ अनहोनी ना हो जाए। तुम लोग तो उसको छेड़खानी करता है, छेड़खानी करता है। बढ़िया। तुझे मैं थाने बहुत पे अच्छा। इतना मारूंगा, इतना मारूंगा राजा पकड़ कि के नानी दादी सब याद करवा दूंगा। क्या समझता है हाँ? किसी के बहू के बेटी को तू छेड़ेगा? हाँ? कानून कुछ नहीं करेगा। कानून क्या क्या समझ रखा है? खेल। हाँ कहलिए छोरी मजाक कर रही है का मजाक हाँ, करती है। हम मजाक किसी के करै बहू छी। बेटी को छेड़ा मजाक करती है, मजाक करती है। लुच्चा लऽ लफंगा जाओ कहीं ना, का। एतऽ की मारै छी एकरा? लऽ जाओ ना थाना में मारबै। आज तुमको तमीज नहीं है कपड़ा पहनने का। क्या पहन रखी है ये? हाँ जा तऽ हमरा के पता गाँव में की पहिरल जाइ छै, हम तऽ शहर से एबे केलियै। तुमको माँ बाप नहीं सिखाता कि कैसा ड्रेस पहनना चाहिए? तऽ शहर में एहने ड्रेस पहिरे, बुझलियै कि नहि बुझलियै? गाँव में नहीं पहिरे छै ताहिमे हमर की गलती छै? देखो बच्चा, गांव में आई हो तो ढंग से कपड़ा पहरे करो, समझ गए ना? ठीक है। यही कपड़ा के कारण लड़का लोग सबको नियत खराब होता है और लड़की को छेड़ता है। चल तुझे थाने बताता लऽ हूँ। जाओ ओकरा। जाओ तुम अपने घर जाओ। ठीक छै। कहाँ जा रही थी? हम मामी के घर जाइ छलियै। जाओ ठीक छै। और ढंग से कपड़ा पहनना है। ठीक छै, एकरा लऽ कऽ जायब, एकरा छोड़ब नहि। छोड़ूंगा नहीं इसको मैं, इसको तो चल। हुजूर हमरा छोड़ दिया, हम पढ़े लिखल विद्यार्थी छी, हमर जिंदगी बर्बाद भ जायत। जिंदगी बर्बाद होगा तो किसी को छेड़ने से पहले सोचा रे कम बखत। चल देखलिए सब्सक्राइबर बाबू, आय कनियो छौरी के हम छू ही ना देलियै आय, आ से देखियो पुलिस वाला के बजा लेलकै। लेकिन ओकरा में गलती नहीं रहे, गलती रहे हमरा में कि ओ छौरी के हम जे ओकरा संगे छेड़खानी केलियै। ताहि दुआरे अपने सबके कहै सब्सक्राइबर बाबू कि हम जे गलती केली से केली, लेकिन अहाँ सब एहन गलती नहीं करब, नहीं तऽ अहिना अहाँके जे है जेल के हवा खाय पड़त।